हेलो गाइज, नमस्ते, नमस्कार, प्रणाम सम्पूर्ण गोटेके। Welcome to my blog, Ishika Maithili blog. तऽ कहू, अहाँ सब केहन छियै? अहाँ सबके हाल खबर केहन है, हमरा कमेंटमे जरूर कहब। कैलाकि अखन ठण्डीके समय है, तऽ सबके ठण्डीमे बचिके रहऽके चाही। अहाँ सब एकदम ठण्डीमे बचिके रहू, अपन बच्चा सबके, अपन परिवारके सबके बचाके राखू। तेनाहिते देखियौ, हमर बौआके राति भरि एकदम कफसँ परेशान छलै, सर्दीसँ बहुते सर्दी भऽ गेल है। राति भरि सुतलै नहि, ताहि दुआरे एखन हम ओकरा सुताबऽके कोशिश करै छली। सेहो टुकुर टुकुर तकै छलै, सुतबे नहि करै छलै। आओर जकरा बच्चा है, ओकरा बुझले बात है कि बच्चा सब सर्दी लागि जाइ तऽ सुतबे नहि करै है। गाय, एकरा लऽ कऽ रौदामे बैसल छी। एकरा तेल लगा देने छी आओर रौदामे बैसेने छी। देखियौ, ऊ ऊ कथी? सोनी बेटी, रानी बेटी, दीवा बेटी। के ओए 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 ओए, बतियाए हमरा जोरे। देखियौ, ओए ओए, आइ पप्पा के सेट जेबै घूमऽ? घूमऽ जेबै आइ? आइ घूमऽ जेतै हमर बेटी। पप्पा के सेट घूमऽ जेबै? कथी तकै छी? कथी? खाली बुबू, खाली बुबू, हरदम खाली बुबू। आँय, खेल कूदे में मन नहीं लगी, खाली बुबू। की तऽ सुतनाइ, की तऽ करनाइ। आँय, हाँ, अहाँके कहै छी। ओ दीपा बेटी, ए ए ए ए, अहाँके कहै छी। ओ कथी हौ? कथी हौ? आँय, खाली कनै छी, की तऽ सुतै छी, की तऽ बुबू पियै छी। आरो कथी? आरो कुछो नहि? एम्हर, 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 एम्हर ताकू, एम्हर, एम्हर। आई टू आई कॉन्टैक्ट। डटै छी हम अहाँके? हँ, कुछो बजबै? आँय, ओ हिरोनी, ओ ओ ओ भविष्यके हिरोनी। बाबू, ठंडा हवा चले। छत पर बैसल छी गाइज, बौआके माथा सेकै छी कनि। नमस्ते कह दियौ। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। ए ए ए ए, उठऽ के कोशिश करे। देखियौ, मूड़ी उठाबे के खाली खाली टांग उठेतै। देखियौ, टांग एतै, टांग एतै, टांग उठेतै आ मूड़ी उठेतै खाली खाली। अभी ते से कहते हम उठि जेबै। आँय, 2 महीनामे कहूँ उठतै आदमी? कोशिश करै छी खाली। आँय, देखी देखी, मूड़ी उठाबै, खाली मूड़ी उठाबै कोशिश करे। कथी कहू? कथी कहै छी? कहू, गाइज सबके कहू। Hello guys, welcome to my mom blog कहू। ओके गाइज, तऽ हमरा दिनके नाश्ताके टाइम भऽ गेलै, तऽ हम दूध आ पावरोटी खेलियै। आओर ताहिके बाद देखियौ, हमर बौआ झूलामे झूलै हइ। ई झूला हमरा इंडियासँ लाबि देने छलै गोलगप्पा, ओकरा कहने छली ताहि दुआरे। ओना ओहन खास तऽ नहि, लेकिन तैयो ठीक हइ। आओर हमरा रूममे जगहो नहि हइ कि हम कतहु झूला लगा ली, तऽ ई एकटा जगह छलै, पंखा हटाके हम झूला लगेने छलियै। तऽ ई बौआ हमर सुतिकऽ उठलै तऽ दूध खोजै छलै, तऽ मम्मी ताले डिब्बावला दूध बनाके देलकै। ओना हम दुनू दूध दै छियै, एकेटा नहि दै छियै, दुनू दै छियै। तेनाहिते देखियौ गाइज, उठलाके बाद एकर कपड़ा तपड़ा चेंज कऽ देलियै तेल उल लगाके। आओर देखियौ, हमरा से कते घोलाइ है, एते बात करऽ चाहै है, आइ काल्हि एते बजै है। अहाँ सबके हम देखबै छी वीडियो ली। ए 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 ए। ए, आवाज नीचे। धीरे धीरे से आय। ए ए आ आ आ आ, आओ के माथ सॉरी। के बन है कि एना जल्दी फूल जाए है। देखिए साथी साहब, बर्थडे जकर है सेहे सजावट कर रहल है बर्थडे के। देखिए मुंह छुपा एमर ताक ना, देखी ना। हैप्पी बर्थडे, thank you. सब गोरा विश करियो ढिमकी के, ढिम ढिम ढिमकी के। Thank you केला कहै छी, तोहर गलत हौ, ठांकू कही। ठांकू हमर दीभो आइ ढिमकी के बर्थडे में है, कते नि है। Wow, just looking like a wow, so beautiful. पीपी मामा जरे गप करे है हमर दीभा। आ नहि कनी के पिफी लगा सब लग कनी छली। पीपी रखे है केना के नहीं देखे छी। सजावट भऽ रहल है गाइस और हम करा रहल छी। I am a director of this party organiser. हम सब बिहारी मजदूर पे आयल छी। ए जल्दी कर मजदूर लोग, जल्दी जल्दी करो। ले आ, हाँ। चुपचाप काम नहीं कहि दे। भकुआयल कैला छी, भकुआयल छी अहाँ? हाँ, सुतल चले। हाँ, अभी कुत्ता जरा फाड़ के काटि तै दुआरे। हमर बौआ कौन है गाइस। तो हमको भूख लगी है, खाना और सोना है। अरे काटो, फिर कल 7 गोटा वीडियो करेंगे। नहीं, लगा नहीं, लगा। हाँ, तेरे तो लगा ए, लगा दे, लगा। लगा दही ता ल, ई लगेते तो सब गोरा धीरे धीरे ताली बजेते, जोर से नहीं, धीरे धीरे। बौआ हमर, बौआ हमर डरायल है। दीदी हमरा नहीं अभी लगबे। सबके बजा ना, सबके। आई के मंत्री के तरफ ले। ये तू रुक, ये पकड़, ये पकड़। टोपी लगाओ ना, टोपी टोपी। ए टोपी खोई। टोपी है, वाह, सर के बर्थडे मका टोपी। ला ना, लगा दे छी पिपली जकाँ। लीची के बात तोहर। ए अहाँ ले टोपी। तोहर बर्थडे हो से मार तू ना। ये भक चलरी के मर सीधा और साइड लगे कही ना। ल ले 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 ल ले ले। बर्थडे गर्ल। ताली ताली। सॉरी, हमरा पे एको मिनट नहीं। ताली मार गल। जाग लगी गेल अपन विवाह, ताली मार। जोर से छोड़ दिए, जोर से छोड़ दिए। गई माय गई दीदी, चॉकलेट नीक लगे छै, फोटो एक दूटा खींच ली। गई बड नीक। आई वो गिरी हो। शर्माई। फोटो सेशन भऽ रहल है, देखी। तू नहीं खिंचेबी फोटो टिम टिम। कैला? सब कोई हमारे खींचे भी नहीं करते। घिचे रुक, तो एक और खींच रुक। गैस। तऽ साथी सब, आइयो ढिमकी के बर्थडे में सेहो रोस्ट बनल है, तऽ अहाँ सब बुझि सकै छी कि हमरा सब गोटाके पूरा कॉमेडी टीम के, लव you Mithila comedy team के रोस्ट कते फेवरेट है कि मतलब हर चीज, कोनो फेस्टिवल आवे, कोनो पार्टी होय, कोनो फंक्शन होय, तऽ हमरा सबके रोस्ट बनबे करे है। खाइ छी सब गोटा, डांस करू। तू खाइ छी हे? भूखे लागल हो पहिले? भूख तऽ हमरो लागि गेलै। पेट पूजा तकर बाद। My mummy cooking roast, mummy special roast. खा लेलियै? खाइ लए आयल छलियै ना। उमर देखियौ, देखियौ। थोड़े तो बनता है। अरे यो। ई कितना बड़ा खाली राधा पिका। दीदी यहाँ लोटो दिखाओ। गे भुइया नहीं कर दी है। ई सब तोड़ देते, हमर घर तोड़ देते। आई my God, ई सब आई घर तोड़ देते। फेर से ढलाई भऽ गेल। ई सब घर तोड़ देते। कहली कथी, तू सब तोड़ देबी घर तऽ कथी कहिया फेर से ढलाई कऽ देबै, के ना कैला के बढ़ा दिया। मारि देबै। बंद बंद कर दोगे तो हमने इसलिए ना वाला। मुंह कैला मुंह बंद करो अंकल। ई भोजपुरी स्टाइल छै। मुंह बेटी। नहीं सारा मारू ना, सुतल बच्चा के चुम्मा लेता है। सुतल बे बच्चा के चुमा नहीं ले। एक मिनट धोखा देखा दे लगू जो। नहीं बढ़ दे सारा बच्चा बड़ा। एहन आदमी के देखै छी टूल पर बैस के बेसिन बा। आय तू एहने करबी तऽ तू लंबा भऽ जेबी। देखो गाइज, ई दोसर गीत है तऽ कॉपीराइट मारतै, ताहि दुआरे हम साइलेंट कऽ देलियै। तऽ चलू, आइके ब्लॉग हमर एतहि समाप्त करै छी। ढिमकीके बर्थडे, हमर दिनचर्या, हर चीज दीभाके दिनचर्या जे छलै हम अहाँ सबके देखा देलियै। अहाँ सबके वीडियो केहन लागै है जरूर हमरा कमेंटमे कहब, आओर की की अहाँ सबके देखऽके सेहो अहाँ सब कमेंटमे कहि सकै छियै। आओर अहाँ सबके नीक लागल है तऽ जरूर लाइक शेयर सब्सक्राइब करब। Thank you so much for watching my blog. Bye.